बात भऽ जाइ छै आ कि हम अहाँ से पूछे चाहै छी, हँ। जनकपुरमे घूमऽ वला स्थल कतऽ कतऽ है? अहाँ जनकपुरमे कते सालसँ रहि रहल छियै? जी, हम 4 साल से रहै छी। पता नहि? पता तऽ छै, लेकिन सखी जोरे घूमऽ के बाते अलग छै। हँ, तऽ ओना तऽ अपना सब कते बेर जानकी मंदिर सब सेहो घुमि सकै छी जनकपुर के। हँ तऽ जी। आकर्षण के केंद्र जानकी मंदिर अइ, जी। राम हँ। मंदिर भऽ गेल, गंगा सागर सब भऽ गेल, हँ, संकट बिल्कुल। मोचन मंदिर सब भऽ गेल। अखन तऽ नया मैया भाट भटेनी सब बनल हँ, छै, ओ भी। वाटर पार्क सब वाओ बनल छै। हँ। वाटर पार्क मे कहियो गेलियै कि हँ, नहि? एक दिन गेल छियै। फर्स्ट टाइम तऽ गेली हँ, तऽ मतलब बहुत, मतलब देख के पूरा इमेजिन नहि करि सकै छी कि मतलब अपनो जनकपुरमे एते अच्छा वाटर पार्क बनि सकै, इमेजिन नहि कयने छलियै। मतलब आब अच्छा भाइब्स अबैत रहै कि मतलब बुझाइत रहै कि मतलब काठमाण्डू जकाँ लगै छलै कि गेलाके बाद खूब इन्जॉय केलियै। साथी सब जरे गेल छलियै, बहुत अच्छा लागलै। साथ अहाँके की लागल छलै जनकपुरमे? नहि, मतलब एहन नहि भऽ सकैया कि? जी, भऽ सकै छै, लेकिन एते मतलब एते जल्दी भऽ गेलै।